नमस्कार, प्रणाम दर्शक बंधु, हम दीपक दीवाना और आइ सबसँ पहिले अहाँ सबके बहुत बहुत धन्यवाद कि अहाँ सब अपन अपन आशीर्वाद देलहुँ और 3 मिलियन सब्सक्राइबर हमर ए एम फिल्म प्रोडक्शन पर में पूरा भेल और उएहके उपलक्ष्यमे हम पूरा टीम लऽ कऽ अपने सबके बीच एलहुँ हन और अपने सब चैनल पर में ई लाइव देख रहल छी। सबसँ पहिले अहाँ सबके बहुत बहुत धन्यवाद कि एते प्यार दुलार दैके लेल और मन गदगद आइ भऽ गेल कि 3 मिलियन सब्सक्राइबर पूरा केनाइ कतेक मतलब मुश्किल छल छलै हन। उम्मीद नहि छलै जे 3 मिलियन सब्सक्राइबर कहियो हेतै, लेकिन केना पूरा भेलै, पते नहि लगलै। सब कलाकार सब उपस्थित छी छथि अखन और हिनकर सभक मेहनत के रंग अइ ई और अहाँ सभक आशीर्वाद के फल अइ ई। तऽ ढोरबा जी, आबू, इम्हर आउ कनि अपने। अच्छा, ओतै छी। ओतैसँ दर्शक बंधु के की कहऽ चाहबन अपने? सबसे पहिले मिथिलावासी के पैर छू कऽ प्रणाम कऽ रहल छी कि किछु दिनसँ अपने सब जे है एहि चैनल पर हमरा नहि देखै छलहुँ, लेकिन फेरसँ आबि गेलहुँ हँ अहाँके बीच। और जहिना अपने जे है पहिले प्यार दुलार आशीर्वाद दै छली, तहिना फेर दिअ, ताकि अहाँके बीच नीक नीक वीडियो हम बना कऽ भेजब। और खुशीमे अखन जे हमसब जे है 3 मिलियन ए एम प्रोडक्शन के जे पूरल यऽ, ताहिके खुशीमे हमसब लाइव बैसल छी। अपने सबसे हप गप करब, नीक नीक बात करब और अपने सबके जे मनमे जे बात हेतै, सेहो अपने सब कऽ सकै छी। नमस्कार, प्रणाम दर्शक बंधु, सब गोटे के प्यार छू के प्रणाम करै छी, कियाकि आइ ना अही सबके आशीर्वाद के छै फल ई जे एम फिल्म प्रोडक्शन पर 3 मिलियन सब्सक्राइबर भऽ गेलै। ई सब अही सबके देन छै। हमर सबके मेहनत और अहाँ सबके आशीर्वाद के वजह से आइ 3 मिलियन सब्सक्राइबर पूरा हो गेलै। इएह के खुशी में छोटा सा पार्टी हम सब गोटे रखने छी। सबके यहाँ के बीच आयल छी। आइ तऽ बहुत खुश छी। उम्मीद करब कि अहूँ सब बहुत खुश हो हमरा सबके एहि हाल में देख कऽ। नमस्कार, प्रणाम दर्शक बंधु, हम चुनालाल अहाँ सबके गोर लगै छी। कहाँ चढ़ि कऽ? सब गोटा के गोर लगै छी। जेनाहिते अहाँ सब प्यार दुलार आशीर्वाद दऽ कऽ 3 मिलियन सब्सक्राइबर पुरेलियै हन आ ओहिके पार्टीमे हम सब गोटा बैसल छी, तेनाहिते अहाँ सबके आओर कहै छी कि एनाहिते प्यार दुलार आशीर्वाद दैत रहियौ, बनेने रहियौ हमेशा हमरा सब पर, ताकि आओर 3 मिलियन के बदला 4 मिलियन आओर होई। दर्शक बंधु, हम अखन खुशहाली में पार्टी मना रहल छी। एकदम 3 मिलियन भऽ गेलै हन, ओहिके मेहनत से हम चाहै छी एकदम खुशहाली मनाउ। नमस्कार दर्शक बंधु, हम छी मंगला और सब गोटे के प्रणाम करै छी। तऽ आइ बहुत खुशी के बात यऽ कि एम फिल्म प्रोडक्शन के 3 मिलियन सब्सक्राइबर भऽ गेलै। तऽ अहाँ सबके आशीर्वाद प्यार के वजह से 3 मिलियन सब्सक्राइबर भेलै हन। तऽ जहिना प्यार आशीर्वाद बनेने छियै, तहिना प्यार आशीर्वाद बनेने रहियौ, ताकि 3 मिलियन से 4 मिलियन होतै, 5 मिलियन होतै, 6 मिलियन होतै। एनाहिते आशीर्वाद बनेने रहियौ। तऽ देखियौ, आइ सब हमसब खुशी में एकटा छोट मोट पार्टी रखलहुँ हन। एम फिल्म प्रोडक्शन के 3 मिलियन सब्सक्राइबर पर केक हमसब काटब, से अहाँ सबके लाइव देखायब। तऽ अहाँ सब लाइव में जुड़ि जाउ जल्दी जल्दी। झूनालाल जी, अहाँ की कहऽ चाहब दर्शक बंधु के? हम दर्शक बंधु के इएह कहऽ चाहबै, जेना प्यार दुलार देलकै, आशीर्वाद, 3 मिलियन भेलै, ओहिसे ज्यादे से ज्यादे बढ़ेतै तऽ आओर हमरा सबके मोन लगतै खूब मेहनत करैमे। चलू, बहुत बहुत धन्यवाद। और बीनाश्री जी, अपने की कहऽ चाहबन दर्शक बंधु के? नमस्कार दर्शक बंधु, हम अपने सबके जते मिथिलावासी छी और सबके जे छै पैर छू कऽ गोर लागै छी, प्रणाम करै छी सब गोरा के। और 3 मिलियन जे छै आइ सर के 3 मिलियन जे छै सब्सक्राइबर अपने सब पुरलियै और अपने सबके आशीर्वाद द्वारा जे छै आइ हमसब लाइव एलहुँ हन। और 3 मिलियन सब्सक्राइबर के द्वारा जे छै आइ सर जे छनि आ देख लियौ, केक कटा रहलखिन हन। सब कलाकार साथमे छी और एहि तरह प्यार दुलार दैत रहियौ, ताकि आगाँ से आगाँ जे छै और बढ़े और हमसब मेहनत करी, अपने सबके बीच नीक नीक वीडियो लाबी। अहाँ सब जते प्यार आशीर्वाद देबै, ओते हमरा सबके और मेहनत करब। बमा वाली सेहो अइ। बमा वाली, बमा वाली, की कहऽ चाहबन अपने? अपने कनि इम्हर कनि घसकि कऽ कनि कहि दियौ। हँ। नमस्कार दर्शक बंधु, अहाँ सबके पैर छू के प्रणाम करै छी। और देख लियौ, अहाँ सबके प्यार दुलार वजह से आइ 3 मिलियन सब्सक्राइबर भऽ गेलक हँ। तऽ अहाँ सब एनते प्यार दुलार दू और हमर सबके हिम्मत बढ़ाउ कि आगे हमसब मेहनत करू तऽ हमरा सबके कनि नीक लागै। अहाँ सब प्यार देबै तभी हमसब आगे बढ़बै, नहि तऽ हमसब आगे नहि बढ़बै। 3 मिलियन सब्सक्राइबर भऽ गेलक हँ, 4 मिलियन जल्दी से जल्दी कर दियौ। तऽ दर्शक बंधु, हम सब पूरा टीम लऽ कऽ उपस्थित छी अपने सबके बीच में और छोटा सा बस सेलिब्रेशन पार्टी कहलहुँ कि जे अपने सबके साथ मनाबू, कियाकि अहाँ सब परिवार के हमर सबके एक सदस्य छी और अहीं सबके वजह से आइ एते भेलै हन। जतेक गोटे लाइव अखन हमरा सबके देख रहल छी, चाहे ए एम फिल्म प्रोडक्शन हुए, चाहे जियो मिथिला कॉमेडी हुए, मिथिला कॉमेडी सेंटर हुए, ढोरबा ब्लॉक हुए, चाहे फेसबुक पर में अपने जे सब गोटे देख रहल छी, सब गोटे के प्रणाम। अहाँ सबके आशीर्वाद के आइ फल छै जे आइ आगे बढ़लहुँ हन। प्रिया जी बहुत बहुत धन्यवाद, प्रियंका जी बहुत बहुत धन्यवाद, सब गोटे के जते आदमी सब जुड़ि रहल छी सब गोटे के बहुत बहुत धन्यवाद जे अपने सब लाइव में जुड़ि रहल छी। आओर आइ जे छै से छोटा सा केक काटि कऽ हमसब आपसमे जे छै से जे खुशी जे छै से अहाँ सबके सामने व्यक्त करब। बहुत गोटे लिख रहल छथिन ईद परमे वीडियो बनाउ, ईदो परमे हमसब वीडियो बनाउ। बस एक अहाँ सबसँ गिला शिकवा अइ कि अहाँ सब आइ काल्हि पता नहि किया वीडियो कम देखऽ लगलियै हन, कि हमर सबके सब्सक्राइबर 3 मिलियन तऽ जरूर भेलै लेकिन व्यूज किया कम भऽ रहल छै, कि वीडियो बढ़िआँ नहि छै कि की अहाँ सब कई तरहके चाहै छी कि मतलब की कमी छै आखिर अहाँ सब बतायब। और दोसर बात वीडियो के अपने सब खूब आगे से आगे शेयर कैल करियो। और दोसर बात बहुत गोटे तो बेल आइकन भी नहीं दबेने रहै छथिन, ने नोटिफिकेशन ऑन केने रहै छथिन, तऽ हमसब जे बनबै छियै नवका कॉमेडी तऽ हुनका तक नहि पहुँच पबै छै और बादमे ओ सब फोन कऽ कऽ कहै छथिन जे नया कॉमेडी नहि अबैया, जबकि हर दिन हमर सबके हरेक चैनल पर मे नया नया वीडियो जाइ छै, लेकिन बहुत गोटे नोटिफिकेशन ऑन नहि केने रहै छथिन तऽ ताहि दुआरे हुनका पासमे पुरने वीडियो देखऽके मिलै छै आ नया वीडियो नहि जा पबैत रहै छै। की ढोरबाजी, ढोरबाजी अहाँसँ सब गोटे सब जतेक दर्शक देखै चाहै छथिन बस इएह हुनका सबके मनमे एगो ख्याल हेतै कि एते दिनसँ ढोरबाजी कहाँ चलि गेलखिन, वीडियो बीचमे गैप रहि गेलै जाहिके कारणसँ फेरसँ मतलब ओ सब देखनाइ शुरू केलखिन हन, तऽ हुनका मनमे बहुत सारा सवाल हेतै जे कमेंट आइ तक करैत रहलखिन और हुनका जवाब नहि मिललै। तऽ दर्शक बंधु से कनि अपने आगे भऽ जइयौ, सबसँ पहिले अहाँ जे छै से दर्शक बंधु से किछु हप गप करियौ ताकि हुनका सबके जे छै से किछु। दर्शक बंधु से हम इएह कहबनि कि जहिना जे है देखै छलहुँ हमेशा एहि चैनल पर अपने ए एम फिल्म प्रोडक्शन पर और एहि चैनल से जुड़ल जते लिंक वाला चैनल छै अन्य चैनल ओहि सब चैनल पर जे अपने वीडियो हमर देखै छलहुँ और फेर से अपने सब देखब। अहिना जे अपने सब प्यार दुलार आशीर्वाद बरसाबैत रहू ताकि अहाँके लेल नीक नीक वीडियो हम बना कऽ भेजल करब और अपने देखल करब। बुझि गेलियै हिनकर कहऽके मतलब छै कि आब कंटिन्यू अपने लोकनिके चैनल पर मे रहता और अहाँ सब जाहि तरहके वीडियो चाहबै ओहि तरहके वीडियो अपने सबके बीचमे एतै और बस अपने सब आगाँ से आगाँ बढ़ाउ। तऽ अहाँ सबके जे गिला शिकवा रहैया जे नहि छथिन वीडियोमे या कहाँ गेलखिन, ताहि दुआरे आब ई कंटिन्यू बनल रहथिन और बस अहाँ सब आशीर्वाद दऽ कऽ हिनका जेनाहिते पहिले प्यार दुलार आशीर्वाद देलियै आगाँ से आगाँ बढ़ेलियै तेनाहिते आशीर्वाद दियौ और आगाँ से आगाँ कंटिन्यू काम जारी रहतै। तऽ दर्शक बंधु एक बात और अपने सबके कहऽ चाहै छी कि हमर सबके फेसबुक पेज अइ मैथिली कॉमेडी ढोरबा, फेसबुक पर भी अपने सब देख सकै छी वीडियो की। तऽ हमसब जे छै से आब एकरा की कहै छै सबसँ पहिले केक के काटी और केक काटि कऽ जे छै से कार्यक्रम के आगे बढ़ाबी। मनुआ गेलै। की के माहौल, माहौल मनुआ गेलै। माहौल किया मनुएतै, माहौल तऽ और जनै हेतै। कनि चाकू लाओ न रे। हाँ, कहाँ गेलियै कनि? केक काटो न रे। और हमरा सबके बीच में देखियौ हमर सबके प्यारा मित्र छथिन, टीम के सदस्य छथिन, हाँ राघव जी, राघव राज जी बहुत सुंदर गबै छथिन। कनि हिनका आबऽ दियौ। अबियौ राघव जी, एतऽ आउ, एतऽ बैसू कनि एक मिनट। हैया यौ, हम ठहराओ भऽ गेलियै तैयो हम देखाइ छी। एतऽ कनि अपने बैसियौ, कनि आगाँ आइयौ। हाँ सब गोटे के प्रणाम और बहुत खुशी के बात छै जे अपने सब 3 मिलियन एकदम आशीर्वाद सब्सक्राइब ने आशीर्वाद दिलहुँ, जी। हम सब एते खुश छी, अहूँ सब एकदम कते खुश हेबै तऽ जे अहाँ बाकी बहुत हमर सबके सुंदर देख। गबै छियै और हम चाहै छी कि जे मतलब अहाँ हमरा सबके चैनल के लेल एगो जे छै से छोट सा गाबि दियौ ताकि हमर सबके मतलब जे कलाकार छथिन ओ झुमि जाय। बिल्कुल, बिल्कुल, सबके मालूमे छै। हाँ। तऽ कहै छियनि चाकू लाओ न रे, हाय, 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 लाओ, रे लाओ। केक काटो न रे, ओए होए। चाकू लाओ न रे, केक काटो न रे, आज है खुशी का दिन रे कमर हिलाओ न रे, आज है खुशी का दिन कमर हिलाओ न रे, चाकू लाओ न रे, केक काटो न रे, चाकू लाओ न रे, केक काटो न रे, आज है खुशी का दिन रे कमर हिलाओ न रे, आज है खुशी का दिन पार्टी मनाओ न रे। एगो बात है लेकिन अहाँ माहौल के गरमा देलियै। ढोरबा जी अहाँ कात में नहि नुकैयौ, कनि फ्रंट में रहियौ। की करबै जे छै से माहौल के बीच बीच में नहि गरमेबै तऽ फेर गड़बड़ा जेतै। की सही बात, तऽ जी, बीच जी। बीच में मतलब गड़बड़ाइ के नहि छै, गरमाइ के छै, गरमाइ के छै, गड़बड़ाइ के नहि छै, गरमाइ के छै। तऽ किछु किछु कमेंट पढ़ि लेल जाय। जी। व्यूज सब कोई साइलेंट है ना। नहीं नहीं, एक आदमी लिखलखिन हन कि व्यूज घटने का कारण है कि आप जो वीडियो बनाते हैं उसका ब्लॉग पहले आ जाता है और वीडियो बाद में आता है। बहुत बढ़िया सुझाव दिलिए हन, कतेक नीक लागल हमरा जे अपने मतलब एहि तरह के सुझाव देलहुँ हन। एहि सब चीज पर में हमरा सबके आगे ध्यान दै के जरूरत छै। नहीं, तऽ सही वएह बात मे जे कहलियै। कमी अहाँ सब लाइव में लिख सकै छी कि हम सब इम्प्रूव करब, सुधार करब। और हम सब सुधार करब। और किछ किछ बात सब बताउ जैसे कि अपने हमरा हाँ। सबके जी, जी। चैनल इम्प्रूव होय और आगे कियाकि हम हम सब सब बढ़िया बहुत बढ़िया परेशान काज छी करी। एहि दिन से जे अहाँ सब एते Congratulations मेहनत आर के करै छी। विजय, बहुत बहुत धन्यवाद। मनीष जी, बहुत बहुत धन्यवाद अपने के। अपने रौनक राय जी, कुबरी बुढ़िया पार्ट 9 बनाइए। जरूर जरूर, कुबरी बुढ़िया पर भी काम हेतै। विषय वस्तु बस एनाहिते अहाँ सब जे छै नाइनो से हेतै, बताउ। टेनो बढ़ते रहतै। हम सब बुझै छी। झूना लाल कुछ तो बोलिए। झूना लाल जी नहि बजै हाय छै। हाय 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 हाय। देखियौ, झूना लाल के बारे में हम एगो बहुत बड़का बात कहब कि झूना लाल जी कैमरे के आगू में बजै छथिन आ सूर्यास्त से पहिले बजै छथिन, जी। कियाकि सूर्यास्त झूना लाल मस्त। अपने कहि देलखिन। की वीडियो कथी कहलिए? वीडियो वीडियो बहुत लंबा होता है। एक आदमी लिखल कि वीडियो बहुत लंबा है। देखियौ, एहिमे वीडियो लंबा बनबऽ के हमरा सबके तत्पर नहि रहै छै। बहुत गोटे हमरा सबके कमेंट करै छथि कि वीडियो बहुत छोट रहैया, जेना बुझाइया कि आधा खा कऽ उठि गेलहुँ, भरि पेट भोजन नहि भऽ पबैया। तऽ किछु वीडियो लंबा बनाउ कि परिवार के साथ बैठ कऽ आधा घंटा देख पबी। ताहि दुआरे 30-35 मिनट के ड्यूरेशन में बनबै छी। अपने सब कहब तऽ शॉर्ट में बनायब, 10 मिनट 15 मिनट के भी बना कऽ देब। अहाँ सब एक बेर कमेंट पहिले लिखू कि वीडियो कते देर के रहबाक चाही जे देखल जाय, कम छोट रहबाक चाही कि पैघ रहबाक चाही। हम सब बुझै छी कि हिनका सबके कतऽ गेलै, बहुत स्पीड में चलै छै गाँव। ओनहियो ध्यान दियौ कनि। अहाँ कनि उम्हर पढ़ब। अच्छा, जी जी, हम एम्हर के उम्हर पढ़ल के मनसुखा जी कहाँ गेल? मनसुखा मंगरुआ, कनि दुनू आदमी के बजा कनि के हुनको नहि संग कनि बजा दुनू जाउ। गोटे। देखियौ, दुनू गोटे की छथिन कि हमरा हमर प्रोडक्शन के मैनेजमेंट कऽ रहल छथिन और दुनू गोटे अखन बहुत सारा तैयारी कऽ रहल छथिन और हुनको सबसँ अपने लोगन के जे छै से अखन हम मिलायब। देखियौ, फेसबुक लिखले हन 20 मिनट के वीडियो हेबाक चाही। 20 मिनट के जी, हेबाक चाही। फेसबुक पर लिख लेत। हाँ हाँ, मतलब कमेंट केलखिन या कमेंट केलखिन हन। बहुत गोटे लिख रहल छथिन 30 मिनट के आ बहुत आदमी लिखलखिन। आब देखियौ, आबि रहल छै बहुत आदमी के 20 मिनट आ बहुत आदमी 30 मिनट। तऽ हम सब बुझि लेलियै कि 20 मिनट और 30 मिनट के बीच के बीच के वीडियो बनबऽ के छै। कनि पीछे भऽ कऽ उम्हर बैठ जाउ। तऽ 20 मिनट और 30 मिनट के वीडियो के मतलब ड्यूरेशन के बीच के वीडियो बनायल बीच के जाय। बनायल। यानी 20, 25, 30 मिनट ई है। नहि, कनि जल्दी जल्दी कमेंट कऽ दिअ हमरा सबके कि हमसब कते देर के मतलब 15 से 20 मिनट कोई लिखलखिन, कोई लिखै छथिन 30 मिनट। ओ चलू, 30 मिनट सब आदमी लिख रहल छथिन, 30 मिनट। देखियौ, हमसब हमरा सबके तऽ समय देखियौ, 30 मिनट के वीडियो बनबऽमे या 40 मिनट के वीडियो बनबऽमे तऽ बहुत समय लगै छै आ 10 मिनट के वीडियो बनेबै बहुत जल्दी बनि जेतै। लेकिन हमसब मेहनत कऽ कऽ लम्बा वीडियो एहि दुआरे बनबै छी ताकि अपने सब टेलीविजन पर में बहुत आदमी एंड्रॉयड टेलीविजन पर में देखै छथिन, बहुत आदमी मोबाइल पर देखै छथिन, तऽ कहै छथिन जे कनि लम्बा वीडियो रहै छै तऽ पूरा परिवार के साथ हमसब बैस कऽ देखै छी। तऽ ताहि दुआरे बहुत गोटे लिखै छथिन 30 मिनट के, 20 मिनट। 30 मिनट के बहुत आदमी 30, एक दू आदमी लिखलखिन हँ 15 से 20 मिनट और ज्यादा आयल हन कमेंट 30 मिनट के। 30 मिनट के। चलू बढ़िया। दोसर बात, अपने लोगन के कई तरह के कॉमेडी अपने अथी कई तरह के वीडियो देखऽ चाहे छी। एक कमेंट और जल्दी जल्दी अपने सब करू। आइ अहाँ सबसँ दिल खोलि कऽ हमसब चाहे छी बात करी। जते मर्जी कहै छै नहि, अभी तो रात बाकी है, बहुत सारी बात बाकी है। हम चाहे छी, अच्छा आब ई लिखू कि कई तरह के वीडियो ज्यादा बनायल जाय, जेना मोटिवेशनल वीडियो हेबाक चाही कि कॉमेडी वीडियो हेबाक चाही फन्नी, ई पहिले बताउ, मोटिवेशनल वीडियो या कॉमेडी वीडियो। जल्दी जल्दी अपने सब चैनल पर में कनि कमेंट सब आदमी करू। मोटिवेशनल वीडियो जे गांव समाज में घटना होइ छै ओहि सब तरह के, कि ज्यादा कॉमेडी वाला हंसी वाला ज्यादा वीडियो, मतलब कई तरह के हम सब बनाबी। जी, बतियेबै तकर बादे पता चलतै। मोटिवेशनल वीडियो लिखलखिन हन एक गोटे। माता रानी की कृपा से 2024 में कथी लिख तते स्पीड में छै। 30 मिनट का, 30 मिनट का बहुत सारा लोग लिख रहल छथिन। तऽ ओहि अहाँ उम्हर कनि पढ़ियौ। हॉरर स्टोरी एक आदमी लिख रहल छथिन, हॉरर स्टोरी। देखियौ, हॉरर स्टोरी जे छै से हमसब बनाबी या किछु एहि तरहके बनाबै छी तऽ बहुत सारा गोटे लिखै छथिन कि अहाँ बढ़ावा दऽ रहल छियै, मतलब एहि सब चीज के अंधविश्वास के। हैं? अंधविश्वास के बढ़ावा दै छियै, एकरा ई दै छियै। ताहि दुआरे हॉरर पर बहुत सारा गोटे लिखै छथिन मोटिवेशनल वीडियो बनाउ। शिक्षा पर आधारित सेहो लिख रहल छथि। शिक्षा पर आधारित सेहो लिखै छै ने। घर घर की कहानी भोज वाला ढोरबा जी का पेट खराब। देखियो, पेट खराब, देखियो, अहीं सबके सवाल और अहीं सबके जवाब देब। पेट खराब वाला वीडियो बनबै छै तऽ बहुते आदमी लिखै छै कि जे अथी लिखै छथिन कमेंट कि होगो पौधो वाला बनबै छी। तऽ हम चाहै छी जे ओहन चीज नहि बनाउ, तऽ ताहि दुआरे जाकऽ जे हम ओ सब बनबै छी, हमहूँ बेबस भऽ जाइ छी। देखियो, हमर एहिमे कोनो गलती नहि रहैया। कोनो भी वीडियो बनबऽ के पीछे कमेंट में जे अबै छै, तऽ हम ज्यादा से ज्यादा कोशिश करू कि लोग की चीज पसंद करै छै, चुनाव ओहने वीडियो चुनाव पर बनाबी। लिख रहल छथिन, ओ तऽ समय लागऽ बाद। 3 मिलियन के कियाकि गार्जियन अहाँ सब छियै ने। जएह कहबै अहाँ सब सएह कऽ सकै। एहिमे लिखल छै 3 मिलियन को सीधा कर दीजिए। 3 मिलियन उल्टा भऽ गेलै हन, कैमरा में देखाइ छै। अच्छा, एकटा 3 मिलियन के सीधा कऽ दियौ तऽ कनि। सर, एकटा लाइन कमेंट जे एक ही लोकेशन पे वीडियो रहता है, देखियौ। जी। देखियौ सर, आब ठीक लोकेशन भेलै। लोकेशन, हाँ, जल्दी जल्दी जवाब देने जाइ छी। लोकेशन एगो एहि दुआरे रहै छै, कनि घुमाउ इम्हर। जे अपने लिखलियन कि एक ही लोकेशन पर वीडियो रहता है, तो अपने के ई बताबऽ चाहब कि लोकेशन जेना चेंज करै छी हमसब, आउटडोर में जेना जाइ छी शूटिंग के लेल, तऽ बहुत ज्यादा डिस्टर्बेंस होइ छै बाहर। अहाँके तऽ पते यऽ कि अपना गाँव समाज, अपन मिथिलांचल सबमे ओहि तरहके नहि छै, मुम्बई जकाँ जे फार्म हाउस बुक कऽ कऽ करू। तऽ गाँव घरमे कतहु जेबै तऽ बहुत सारा डिस्टर्बेंस हेतै, साउंड प्रॉब्लम हेतै, ई हेतै, आओर बहुत सारा गाइडलाइन भी छै जे थाना पुलिस इम्हर उम्हर। तऽ ओहि सबके देखैत हुआ एक प्राइवेट जगह छै जतऽ हमसब बना कऽ सेटअप शूटिंग करै छी, जाहिमे कोनो तरहके जे छै से दिक्कत नहि अबै, ताहि दुआरे हमसब लोकेशन ओ ज्यादा यूज करै छी। ढोरबा जी इस कॉमेडी की छलियै, जल्दी जल्दी कनि। ढोरबा जी, ऐसा कॉमेडी कोई नहीं कर सकता। दीपक भैया, चैनल बहुत आगे जाएगा ढोरबा जी को। जी, ढोरबा जी के अपने सब जेनाहिते प्यार दुलार आगे दै छलियन, तेनाहिते आगे से आगे दियौ, और नीक काज करै छथिन जे और बढ़िया बढ़िया काज करथिन। माता रानी के कृपा से 2024 में 10 मिलियन हो, बस आशीर्वाद दियौ अपने सब। Thank you. Comedy and motivational copy music लिखल के हन, कॉमेडी एंड मोटिवेशनल, यानी दुनू तरह के वीडियो। जी, हमहूँ चाहैत रहै छी कि मतलब बदलि बदलि कऽ, विषय वस्तु बदलि बदलि कऽ हमसब शूटिंग करी। हंसा हंसा के कहना भी। ढोरबा जी, अहाँ की कहऽ चाहबै? जल्दी जल्दी सब कलाकार बजियौ कि कम समय में ज्यादा बात रखऽ के छै। बहुत समय के बहुत मतलब महत्व छै। अपन कीमती समय दऽ कऽ बहुत सारा दर्शक बंधु अपने लोगन के देख रहल छथिन। फेसबुक पर हिनका खोजि रहल छनि। तऽ सामने कम पर समय में ज्यादा बात कहऽ के कोशिश करियौ। हर आदमी अपन अपन दिल के बात कहियौ। चूना लाल जी, झूना लाल जी, पोपी जी, जल्दी जल्दी बजियौ। जी दर्शक बात बंधु, एतबे है कि हम सब कमेंट नहीं देख पाबै छी ना, तऽ आब की कहियै, ओहि लए फँसि जाइ छी। बिहार के शिक्षा व्यवस्था पर वीडियो बनाइए जी। जरूर जरूर। मुकेश जी, बहुत बहुत धन्यवाद मुकेश जी। जरूर शिक्षो पर काम हेतै। बमापुर वाली कुछ बोलू, बमापुर वाली कुछ बोलिए। हम तऽ इएह दर्शक बंधु से कहबै कि भगवान जी, मतलब कनि हमरो जेना ध्यान अहाँ देबै, सब प्यार अहाँके दुलार कोइ दै बात छी नहि तऽ फेसबुक सब पर। टीम के बहुत अच्छा से प्यार दुलार दे रहल छी और आगे भी दू, और अहाँ सबके आशीर्वाद से ही हम सब आगे बढ़ि रहल छी, तऽ अहाँ सब आशीर्वाद दियौ कि हम सब आगा तऽ बढ़ू। आउ जे और छै आगाँ एना मे की हेतै कि केक घैम जेतै, नहि बुझलियै? घैम जेतै तऽ बाद ओते थैम जेतै। ताहि दुआरे और केक प्यार का आहा, आओ काटे के। किसी और प्यार का आदमी उठियो जरा। मजा लीजिए। क्या बात है! इंतजार का मजा लीजिए, थोड़ा इंतजार का मजा लीजिए। विवाह के गीत नहीं जे दोकान। शुभम राज यादव जी, बहुत बहुत धन्यवाद। रौनक राय जी, बहुत बहुत धन्यवाद अपने के। आर के विजय जी, बहुत बहुत धन्यवाद। मारू। जते मारू। गोटे लिख रहल छी, जते गोटे लाइव में जुड़ल छी, सब गोटे के सब गोटे के प्रणाम, नमस्कार। अपने सब गोटे के आशीर्वाद से आइ हमर सबके चैनल 3 मिलियन, जे 3 मिलियन आइ पूरा केलक हन, माइलस्टोन पूरा भेल हन, और बस एनाहिते आगे से आगे देखू जे जाय हमर सबके चैनल और आगे से आगे जाय। बहुत आदमी लिखल के मोटिवेशनल वीडियो बनाइए, पुलिस पर वीडियो बनाइए, बिहार की स्थिति पर वीडियो बनाइए, कांग्रेस, बिहार की शिक्षा पर आधारित, इस पर 10 मिलियन से ऊपर सब्सक्राइबर जाएगा। जी झूना लाल कुछ बोले। झूना लाल के फैन फॉलोवर तते छै जे हमरा बड़ परेशान करै छै। यौ, नहि तऽ दू आदमी उठा कऽ ऊपर दियौ तऽ कनि दुनू सारू के एक जगह करू, तऽ दुनू सारू एक जगह। झूना लाल के धऽ कऽ फैन फॉलोवर एकदम जे छै से भरल छै। आदित्य कॉमेडी से लेन। मंगला जी, कुछ तो बोलिए। कुछ तो बोलिए, जल्दी से अपना मुंह खोलिए। मंगला जी, बोलिए गीत गाने के लिए। मंगला जी को बोलिए गीत गाने के लिए। अरे वाह! हाँ, चलो, बहुत बहुत धन्यवाद मंगला जी। जी, दू जी। लाइन कनि गाबि दियौ। अच्छा। हाँ। एहन सुंदर ने आहा। कोनो गाम यौ भैया। आहा। एहन सुंदर ने कोनो गाम यौ भैया, सबसे पावन धरती पर मिथिला धाम यौ भैया, सबसे पावन धरती पर मिथिला धाम यौ भैया। एहन सुंदर नै कोनो गाम यौ भैया, एहन सुंदर मिथिलांचल के ऊपर में एकदम गदगद मोन सबके भऽ गेल हेतै सुनि कऽ। बिहार पेपर लीक पर वीडियो बनाइए, की चाहे छी हमरा सबके लीक करवा दी? एहन एहन चीज सब नहि दिया यौ सरकार। कथी छै? ओ सब बुझै छी अहाँके। चलू, जते गोटे जुड़लहुँ हन और सब गोटे के बीच में आइ हमर सबके जे केक जे छै से सबसँ पहिले काटल जाय और केक काटऽ के लेल सब कलाकार एक दोसर के हाथ पकड़ियो और एहिमे कसम खइयो दिया जरा कऽ, तेरा साथ न छोड़ेंगे। अपनो- अपनो और सब आदमी जे छै से मिल कऽ सर केक जी। कटियो। पकड़िए, पकड़िए। हमहूँ पकड़ि लै छियै सबके हाथ। हम सबके हाथ हैया तरहट्टी पर धऽ लेलियै। नहि, कैसे की? पकड़िए? हँ, आ हम नहि चाहै छियै दिल के पहिले कटियो। कथी काटि दियौ? आँय? पहिले कथी के कटियो? पहिले कथी के काटल जाय? नहि, सबसँ पहिले चाहै छियै जे दर्शक बंधु के देखा दियौ। पूरा बढ़िया से देखा दियौ। एहिमे उल्टा नहि ने देखेतै यौ। ना। उल्टे देखाइत होतन। आँय, एहिमे उल्टा देखेतै? हाँ। आँय यौ, उल्टा देखाइए अहाँ सबके? हँ। आँय? थ्री थ्री देखाइ छै। नहि नहि, लिखे दे। इहो जे है अपना सब गलते लगा लेलियै उ वाला। कोन वाला? चलू, देख लियौ, 3 मिलियन सब्सक्राइबर पूरा भेला के उपलक्ष्य में एक छोटा सा पार्टी बनायल गेल हन। उम्हर पूरी खीर बनि रहल यऽ तस्मय। हमसब सोचलहुँ कोनो जीव जन्तुके मारि कऽ हमसब जे छै से नहि पार्टी मनायब, ताहि दुआरे आइ मंगल दिन छै, आइ तस्मय बनि रहल छै और कथी कथी भऽ रहल छै, झूना लाल बते नहि, झूना लाल जी बते। रसमई बनै छै, पूरी बनै छै, पनीर के सब्जी बनल छै। खटमिट्ठी से बनल छै। तऽ हमसब चाहै छी मंगल कथी के बनै छै? टमाटर के। मंगल दिन छै, मंगल दिन में बजरंग बली के छै, तऽ प्रेम से बाजू, प्रेम से बाजू, श्री रामचंद्र की जय, हनुमान की जय, बजरंग बली के जय। बली की। ओएह बजरंग बली छलखिन। हम सब चाहै छियै बजरंग बली के झंडा लहराबैत रहै और एनाहिते जे छै से हम सब गोटे एक साथ रहू और अहाँ सब पूरा परिवार के अरे साथ बैस कऽ- लहरा लहरा लहराई रे जाहो ओ हनुमान जी के झंडा लहर लहर लहरा लहरा लहराई रे हनुमान जी के झंडा। हरे लहरे लहराई रे फहर फहर फहराई रे हनुमान जी के झंडा। लहर लहर लहराई रे हनुमान जी के झंडा। लहरे लहराई रे अरे लहर लहर लहराई रे। लहर लहर लहराई रे। अरे लहर लहर लहराई रे। अरे लहर लहर लहराई रे हनुमान जी के झंडा। लहर लहराई रे हनुमान जी के झंडा। रामचंद्र की जय, हनुमान की जय। ये काट दियो, ज्यादा समय नहीं लियो, रात भऽ जेतै। फेर पूरी ठंडा जेतै। एबे जे गोरी हमर मिथिला में के कटला के बाद उहे गाना हेतै की और ई गेता झूना लाल जी। देखियौ, ई हिनका गाना के कोनो जोर नहि छै। अहाँ सब मौका नहि दऽ रहल छियै। ई नहि बुझियौ पीछे छथिन यौ सरकार, ई बहुत बड़का माइलस्टोन पूरा केने छथिन। जे अखन तक चूना लाल बुते पार नहि भेलै हन से माइलस्टोन पूरा कऽ देलखिन। साल भरि बियाह के नहि भेलै और धिया पुता हिनका भऽ गेलै। जा। ई बात नहि कहियौ। ओहिमे सारू तेज या जे। सारू तेज या ने? लेकिन सारू की केलकै तऽ चूना लाल के बियाहे ने कतौ छाँटि के करबेलकै। चलैया। छाँटि कऽ चलैया। चूना लाल, चूना लाल कए बेर सोचलक कि झूना लाल के कन्या से मिली, तऽ झूना लाल कहलक, नहि नहि, अहाँ एते रहू, हमरा घर नहि चलू। सही दुनू बात। सारू इकट्ठा सबके रहल। सब तरफ ध्यान छै। आ हमरा फोफी जी के तरफ गोरिया चांद के ई गोरिया गोर बार हो हर जोर नहीं खेके हो तू बेगोर बार हो तोहर जोर नहीं खेके हो तू बेगोर बार हो गोरिया चांद के ई गोरिया निहन गोर बार हो गोरिया चांद के ई गोरिया निहन गोर बार हो तोहर जोर नहीं खेके हो तू बेजोर बार हो तोहर जोर नहीं खेके हो तू बेजोर बार हो। वाह। एते सुंदर गीत आइ अहाँ के लेल ढोरबा गेलै हन। वही तो समझ में नहीं आवे आखिर किया। चुनालाल उदास भऽ गेल हन कि हमरा तऽ कोई पूछते नहीं है। ई ढोरबा आबि कऽ तेहन कहल के जोर नहीं के कि कोई जोर नहीं ले चलि जाए। केना नहि उदास हो सर? आँय? कि अच्छा चिंता नहीं करू, कखनो my बनै छै तऽ कखनो कनियो बनैया ने। चलू चलू, एकरा काटि कऽ कनि जे खत्म करू। दियो मिझा गेलै इहो। चलो चलो, हैप्पी हैप्पी 3 मिलियन। 3 मिलियन। चलू आउ, सब आदमी काटै छी। आउ आउ, कथी छै ई? मोमबत्ती। एकरा जराउ। अगा जरा गाड़ि के, गाड़ि के पीछे नीचा से। पीछे। बतियो जरूर। हँ, आइ किम्हर से लगतै? एम्हर से। एक बेर आकाश तारा एना जड़ि देने रहै आ फटाक से मारलक, पूरा घर उड़ि गेलै। हँ। मैं गई। चलू। डर होइ छै कॉपी जे कि फटाका नहि होय। ए बिना श्री जी, अरे बाप रे बाप, हे कथी उड़लै? हम आकाश तारा के नाम लिया फड़फड़ा गेलै। ई तऽ डरा देलकै यौ सरकार, मुंह कान झरका देलकै। हटा दे, हटा दे। हैं? हटा दियौ। बढ़िया से नहीं जल। यौ, एना में तऽ फटाक से फुटते मुंह फोड़ि देतै यौ। यो, यो। सरकार, फैशन के युग में गारंटी के इच्छा नहीं करू। सही बात। माची से मारलक है, फूर से दुइये बेर छुरछुरा के चलि गेलै। देख लियो एकर मुंह कान। आ ओना मुँह नहि लगेने छलै तें ने यौ। आना का जो मुंह रहते तो चुन। आइ जे अगर चूना लाल के किछु भऽ जेतै तऽ काल्हि से शूटिंग में कोन देखतियै? चलू आउ। अथी कथी छलै हन? हँ, चलू आउ तऽ काटियो ओकरा। चलू काटू एकरा। हँ, happy birthday M film production, 3 million subscriber. Happy birthday M film production, 3 million subscriber. चलू, एक गाना गाबि दो, गाना गाबि दो, सब आदमी नाच कर दे, फटाका फोड़ू। आज है खुशी का दिन रे, कमर हिलाया रे। आज है खुशी का दिन, कमर हिलाया रे। आज है खुशी का दिन रे, धूम मचाया है रे। आज है खुशी का दिन, कमर हिलाओ ना रे। देख लियै कते सब आदमी खुश छियै। बस एनाहिते खुशी बरकरार रहतै अगर अहाँ सबके आशीर्वाद रहतै। तो आब एकरा जे छै से कहाँ गेलखिन मनसुखा जी? आयल छलै तहन कहाँ चले गेलै? अच्छा, उम्हर गेलखिन। तऽ एकरा जे छै रुकू पहले। एना नहीं होई आब केक के पहले। एकदम। नहि, एहि केक पर सब पहले नहि। सब एक दोसर पहले के नहि। हल्का सा, हल्का सा, हाँ। पहले नहि, हमरा पहले, पहले हमरा मुँह। अच्छा, ई विध होइ छै। विध होइ छै। विध होइ छै। विध होइ छै। अहाँ खाइए लिअ। वेस्ट करनाइ भेल। अयो, ई मतलब कोन ई विध भेलै यौ? मुंह कान जे हो लोक जकाँ मम्मी से एकरा भोकना बिलार बना देलक। चलू, बहुत बहुत धन्यवाद। छोटा सा तोहफा हिनका सबके तरफ से हमरा लेल। सब आदमी एक दोसर के खुआइयो। ला तऽ आकर आकर आकर, हाँ। सर। टीका टीका। चलू, बहुत बहुत धन्यवाद अहाँ सब गोटे के। सब गोटे के प्यार एक साथ समेट कऽ हम अपना मुंह में धऽ लै छी। फोफी जी। हाँ जी। एक मिनट। बहुत बहुत धन्यवाद। अगर धन्यवाद। सबके गाल में लगबै छी। हमरा गाल में नहीं लगा। पूरा खराब कर दो, सब मिला। दर्शक बंधु, बस एनाहिते प्यार दुलार आशीर्वाद दियौ। ओए हो। आब अहाँ सब बुझि सकै छी बगला में मुँहे में लगावे। कि कलाकार के बर्थडे कते ज्यादा मतलब अंदर में खुशी होइ छै जब ओकर मेहनत के सही फल मिलै छै, जब ओकर मेहनत आगे जाइ छै। फोफी जी। ए, मनसुखा दिया गेल। आइ मनसुखा जी, आउ कनि इम्हर आउ। पोपी जी, happy birthday. Happy birthday. Happy birthday film production. Mansukha जी, मनसुखा जी एलखिन हम, कनि मनसुखा जी के लगाओ। आउ कनि आगू आउ, स्टेज पर, ऑन the stage. Mansukha जी, देख लियौ, मनसुखा जी एलखिन सब पहिले। सब सब तू लगा देलू जवने आइ। आइ हिला के रे। अरे झीला टॉप लागेलू। या झटके। ओहो। ए जुनालाल जी, कनि दुनू गोटे कमर हिला के। ढोरबा जी, कमरिया कमरिया ओहो। कमरिया करेला पालप लॉलीपॉप लागेलू। कमरिया करेला पालप लॉलीपॉप लागेलू। चलियो। आशीर्वाद रहतै। चलू, एकरा जे छै से कनि जल्दी से निकालि, मनसुखा जी आगे कनि अथी कऽ लिअ और कनि ठंडा पानी ई सब लाउ और आगे देखियो जे छै से नाश्ता पानी सब आदमी में चलैयो। तऽ दर्शक बंधु, बस देख लेलिए हम सब अभी जी बिहार कलाकार। टॉप लागै छी अहाँ फेसबुक पर। बुझि लियौ, बिहार टॉप भऽ गेलै। अहाँ बिहार टॉप के एकरा गेट खोलू आब। बस सब आशीर्वाद छै अहाँ सबके, बस लेकिन अहाँ अहाँ सब सबके आशीर्वाद छै, वीडियो प्यार देखल दुलार। करियौ मालिक, सब गोटे देखल करियौ। खोलियौ एकरा। और तऽ दर्शक बंधु, अब किछु किछु हम सब कमेंट, अहाँ सब जे छै से अथी के तैयारी करू। यदि चैनल मालूम नहीं जल्दी लाओ। हो सब ढोरबा कॉमेडी या चुनालाल कॉमेडी लिख सकै छी। जल्दी लाओ सब आदमी। तब तक किछु कमेंट, ओकरा खोलि दियौ, गेट के खोलू ने, ओकरा खोलि के लाउ ने जल्दी सब आदमी। तऽ दर्शक बंधु, तब तक हम किछु किछु कमेंट पढ़ै छी। अपने सब जे छै से किछु वीडियो के विषय में अपने लोगन सब बतियाबै के बतियाइ के यऽ, किछु अहूँ सबके दिल के बात सुनऽ के यऽ और किछु हमरो बात कहऽ के यऽ। अपने सब हमर सबके जेना ए एम फिल्म प्रोडक्शन के अपने सब जेना अपने सब ए एम फिल्म प्रोडक्शन के देखै छियै, तेनाहिते ए एम फिल्म प्रोडक्शन के तरह ही हमर सबके अन्य चैनल भी छै, जेनाकि Jio Mithila comedy, Mithila comedy centre, Dhorba blog, Dhorba express, फोफी blog, Chunalal blog. तऽ ओ सब चैनल के जे छै मिथिला धाम, मिथिला धाम, मिथिला धाम ढोरबा कॉमेडी छै, तऽ ओकरो अपना सब देखियौ, ओहो पर मे नया नया वीडियो सब अबै छै। तऽ आओर ई जतेक चैनल के नाम छै, बहुत गोटे के नहि भी पता हेतन। तऽ ए एम फिल्म प्रोडक्शन जखन अहाँ सब खोलबै, होम पेज जेबै, तऽ ए एम फिल्म प्रोडक्शन पर सारा चैनल के लिंक मिल जायत, या हम सब जे वीडियो बनबै छी ओकर डिस्क्रिप्शन में सारा चैनल के लिंक दऽ देब अपन, जाहि पर हम सब नया नया वीडियो बनबै छी। आओर अपने सब जे छै से की कहै छै, ओहि चैनल पर मे आबि कऽ अपने सब देख सकै छी जे ओकरा सब्सक्राइब कऽ सकै छी। दोसर बात जे कमेंट अहाँ सब कयल करियौ, ताकि हमरा सबके पता लगै जे हम सब केहन मतलब बनाबी की। जी हाँ। अहाँके खूब खूब बधाई दीपक जी, कृष्णकांत झा, बहुत बहुत धन्यवाद अहाँके अपनेके। रौनक जी, हम छी धीरे धीरे गाबै छी ये गाना सुना दीजिए ढोरबा जी। कोन गाना कहै छी? हम छी धीरे धीरे गबै छी बिरह, ये गाना कोन छै गाना यौ? ढोरबा जी के फरमाइश केलखिन हन। रजिस्टर में देखऽ पड़तै। बहुत देर से आबि रहल छै। एबे जे गोरी हमर मिथिला में, कनि गाबि दियौ। जी सरकार। गाबि दियौ कनि कोइ गोटे जिनका अबै छन, एबे जे गोरी हमर मिथिला में। ढोरबा जी करू, चलू। गाबि दियौ कनि। अरे एबे जे गोरी हमर मिथिला में, तो सहरसा जिला में दियौ। गइयो। अगे एबे जे गोरी हमर मिथिला में, पर कमर हेबाक चाही। अरे पुरतौ गुमान सहरसा जिला में। अगे एबे जे गोरी हमर मिथिला में, पुरतौ गुमान सहरसा जिला में। मधुबनी से के गोरी तोरा देबो, दरभंगा से तोरा बिहार के गोरी तोरा देबो। की कहै छै? दरभंगा से लऽ कऽ नेपाल गोरी तोरा दऽ देबो। जेना बुझा रहल छै बाबूजी मुख्यमंत्री। सरकार एक आध दू कट्टा हमरो लिखवा दे। मगर वो एते छलै हन। देख लियौ, मंगरुआ जी आबि गेलै तऽ अहाँ सबके। चूनालाल जी, अपने स्टाइल में एगो गाना सुना दीजिए चूनालाल जी। अरे वाह! एगो गाना अपना स्टाइल में, अपना स्टाइल में कनी गाबि दियौ। केक कतऽ गेलियै यौ? केक खत्म भऽ गेलै। अहाँके नहि मिलत, हम सब खा गेलियै। चुनाव जी विलम्ब नहि करियौ अपना। हंसी न सजनी गुलाब कहैया, कनी हंसी न सजनी गुलाब कहैया, फूल झरि झरि का फूल झड़ी झड़ी का अहाँके सिंगार कहैया, कनी हँसियौ न सजनी गुलाब कहैया, कनी हँसियौ न सजनी गुलाब कहैया, फूल झरि झरि का, फूल झरि झरि का अहाँके सिंगार कहैया, कनी हँसियौ न सजनी गुलाब कहैया। एगो झूनालाल जी के एलन हन कि राघव भैया जी कहियो गीत गबै लए अभिषेक अभिषेक जी हँ इहो जे छै से गेथिन। इम्हर झूना लाल जी के एलन हन फरमाइश कि झूना लाल जी बाहरो फूल बरसाओ वाला एगो गीत गाबि दियौ। गाबि दियौ। निकाल बहारो फूल बरसाओ मेरा महबूब आया है, मेरा महबूब आया है। बस करू, बस करू। ज्यादा लोड नहीं लियो। मेहबूल जी अहाँके दीपक जी कमेंट नहीं पढ़ते हैं। मेहबूल जी अहाँके कमेंट पढ़ि रहल छी, सब गोटे के कमेंट सब पढ़ि गोटे रहल के छियै। फास्ट आबि रहल छै। और दोसर बात ई नहि बुझब कि कमेंट ने जे छै से अहाँके हम नहि पढ़ैत हैब। अहाँ अगर वीडियोमे भी कमेंट करै छी तऽ ओहिपर हम ध्यान दै छी। अपनेके दहेज प्रथाके खिलाफ वीडियो बनाउ जी। ए एम फिल्म प्रोडक्शन पर अहाँ सब देखबै कि दहेज प्रथा, बेटी बचाओ, बहुत सारा जे छै से वीडियो हमसब तऽ ज्यादातर इएह सब पर बनबैत रहै छी। जे समाजके कुरीति छै उएह सबके ऊपर ज्यादा हमसब बनबै छी वीडियो। सचिन झा, माधोपुर, बिहार। तो अच्छा कॉमेडी है, अब बताऊं अच्छा कॉमेडी है। चलू आबि गेल जे छै से सब आदमी नाश्ता पानी जे छै से नाश्ता उठाउ। चलि आयल। उठाइयो सब आदमी। हमरा अहाँ जी फोफी जी आप बहुत अच्छा डांस होइ करते हैं। लेकिन फोफी कते जी आदमी लिखै छै 30 मिनट 20 मिनट के। फोफी जी गीत गाइए ना। हाँ, कते कहै हाँ। छै ये बड़ा बड़ा वीडियो आप बनाते हैं। यो सरकार गरम फोफी जी अहाँ के गीत गबऽ लए जे छै से ठंडा लोक ऑफर कऽ रहल छथिन। हम्म। ले आइयो सरकार, गर्मी में तऽ आब ठंडे चलते। ठंडा आबि गेलै, ठंडा सब ठंडा पी मारू, नाश्ता करू, नाश्ता नहि तऽ बनाउ। गरम भऽ जायत, गरम भऽ जायत नहि तऽ। फोफी जी एक छोटा सा गीत दियौ। अहाँके बहुत गोटे लिखै छथिन कि गीत अपने जे छै से नहि गबै छी। हाँ। हँ, दियौ ने। हमर सैया जी धीरे धीरे बोले। हाय हाय हाय। बिना म्यूजिक के नहीं पड़े लगे। यो यो, म्यूजिक दऽ दियौ। दियौ म्यूजिक, दियौ म्यूजिक, दियौ। म्यूजिक पर ही फोफी जी के गइयो नीक ने। लागैत रहै छै। म्यूजिक दियौ। हाँ, जे म्यूजिक दै छै ताहि पर नीक लागैत सर जी। रहै छै। 3 million next month 4 million Madhav बहुत बढ़िया अपन कहियो। Madhav Masti blog many many happy returns जा। Of the day 3 million next month 4 million. बस एनाहिते आशीर्वाद दियौ जे नेक्स्ट मंथ की नेक्स्ट मंथ की नेक्स्ट ईयर तक अगर 4 मिलियन वहाँ भऽ से गेलै बनी तऽ बढ़े जते जल्दी की। दर्शक बंधु के हम इएह कहै लए चाहबनि कि हमसब तऽ पार्टी कऽ रहल छी लेकिन अहाँ सब नहि शामिल छी अखन। मिलियन तऽ लागि रहल छै अहाँ सब मिलियन करियौ लेकिन ने ओकरे सरकार। सब कनि वीडियो के एकदम वॉच फुल वॉच करियौ तऽ की शामिल केना नहि छथिन? देखियौ। तऽ सब गोटा के हम दऽ रहल छियै केक और समोसा आउ जा। आ ठंडा पानि। ओ जा स्प्राइट है। अपने सब खा रहल छी केक आ श्रोता बंधु से सुखले सुखले कऽ रहल छी भेंट। नहि नहि, हिनको सबके हम कहै छियनि कि जिनका जिनका अयो, उ अगर सब भेंट नजदीक कऽ रहल में घर छथिन, या यहाँ भेंट कऽ रहल से छी। चलि आउ। कहू तऽ। परमहंस ब्लॉग जी, मैं वाराणसी उत्तर प्रदेश से हूँ लेकिन आपका मैथिली कॉमेडी देख रहा हूँ, मुझे बहुत मजा आता है। मैं 1 साल से देख रहा हूँ। बहुत बहुत धन्यवाद कि अहाँ उत्तर प्रदेश में रहला के बाद, भोजपुरी भाषा रहला के बाद भी अहाँ हमर सबके मैथिली भाषा के प्रति एते प्रेम यऽ जे अपने देखै छी। एहिसँ बड़का बात और की भऽ सकैए। ओ दोसर बहुत बहुत भाषा। धन्यवाद अपने के। झूना लाल भाई आप गीत गाओ, झूना लाल भाई आप गीत गाओ, खाली इएह अबैया यौ। आए गइयो दियौ दुनू ने लाल गाली। जी। गे फोफी तोहर साड़ी आहा हा। बबाल लागै छौ। ओ हो हो हो, लिअ गे नाश्ता सब आदमी फोफी करू। तोहर साड़ी बबाल लागै छौ, बबाल लागै छौ गे, कमाल लागै छौ। सचे में बबाल लागै छौ गे, कमाल लागै छौ गे, फोफी तोहर साड़ी आहा झकास लागै छौ ओहो। गे फोफी तोहर साड़ी। हयो उम्हर खाना ठंडा होइत है। आय और इहो सब सुतथिन आब, बहुत हिनकर सबके समय लऽ लेलियै की। सही बात। फेर अपने सब जे छै हे एगो फोफी जी गीत गेथिन। हाँ, फोफी जी के गीत अखर बाकी है। सही बात, हिनका गीत गाबै। म्यूजिक म्यूजिक मंगै छथिन। बिना म्यूजिक के नहि देथिन। नहीं, चुप रहू। हमर सैया जी धीरे धीरे बोले। ओहो हो हो। कहू कहू की कहै छी। हमर सैया जी धीरे धीरे बोले कि मन करे होले होले। हमर राजा जी धीरे धीरे बोले कि मन अरे पिया पिया कहन करी पी कयल गे। पिया पिया कहन करी पी कयल गे। तोर मन छौ हमरो मन छै बुझि गेलियौ गे। हे पिया पिया आहा पिया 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 कहन करी पी कयल गे। तोर मन छौ हमरो मन छै बुझि गेलियै गे। देख लेलियै। नंदन जी के जे मन में छै ओ बात कहियो बिसरि जाय। तऽ दर्शक बंधु, बस आब हमरा सबके जे छै से सब गो कलाकार के खाना पीना बनि चुकल छै और अहूँ सबके काफी समय हम सब लऽ लेलहुँ, लेकिन हम सब वादा करै छी कि हफ्ता में जरूर एक दिन लाइव हम सब आयल करब। बस अपने सब हमर सबके प्यार दुलार आशीर्वाद एनाहिते अपने सब दैत रहियौ और सब चैनल पर में जे वीडियो रोज रोज रिलीज होइ छै ओकरा देखल करियौ, ओकरा शेयर कयल करियौ और बस एनाहिते 3 मिलियन के बाद 4 मिलियन होय, 5 मिलियन होय, अहाँ सबके आशीर्वाद बनल रहतै। तऽ की जी जी। तब इएह के साथ फेर मिलल जेतै, लाइव के समाप्त कयल जाय। जी हाँ। जायके आज्ञा दै छी अपने सब। एकटा बात जाय जाय कहि रहल छी अपने सबके। हाँ। समस्त सब्सक्राइबर बाबू से अनुरोध कर रहल छी, अपील कर रहल छी कि किछु दिन से अपने सब जे हमर चैनल पर नहि देखै छलहुँ ताहि के लेल हम क्षमा प्रार्थी छी और हमेशा आब जे है एहि चैनल पर अपने सब देखब हमर वीडियो और जहिना प्यार दुलार आशीर्वाद दैत एलहुँ हन तहिना देल करब। आ किछु आदमीके पता होने छै कि किया तऽ आओर ठाम काम करै छलखिन तऽ ओ लिंक सब पता छै, या तो ढोरबा नाम से लिखै छथिन तऽ बहुत सारा वीडियो सब चलि आबै छै, तऽ अपन चैनलके बारेमे कोनो पता नहि चलै छै, दोसर दोसरके वीडियो देख लै छै। तऽ हम कहब कि जे चैनलमे हमरा सब गोटाके देखबै उएह चैनल बुझियौ अपन है। तो दर्शक बंधु प्यार दुलार आशीर्वाद दियो और सब कलाकार के अपने सब आगे से आगे बढ़ाओ, जेनाहिते हिनका सबके आशीर्वाद देलू हन तेनाहिते और दियो और सब कलाकार अपने सबके मनोरंजन कराबैत रहता। बस इएह के साथ जाय के आज्ञा मांगे छी, बस अपने सब जाय के आज्ञा दियो। फिर मिलब नेक्स्ट वीक में या जखन हम सब लाइव आयब तऽ पहिले अहाँ सबके एक दिन पहिले ही इन्फॉर्म कऽ देब और अहाँ कम्युनिटी पोस्ट करब ताकि अहाँ सबके पता लागि जाए। और बस वीडियो के अपने सब देखल करियो, कोनो त्रुटि हुए तो अपने सब क्षमा क्षमा करब। धन्यवाद।